अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। दीर्घकाल सँ सीनेट सिंडिकेटक बैसार मे संत लक्ष्मीनाथ गोसाई जीक रचना के सिलेबस मे शामिल करबाक मांग अंततोगत्वा पूर्ण भेल। आब बाबा लक्ष्मीनाथ गोसाई के रचना के पूरा बिहारक विश्वविद्यालय मे पढ़ायल जायत। प्रख्यात शिक्षाविद आ संत लक्ष्मीनाथ गोसाई के जीवन पर शोध आधारित वृत्तचित्र निर्माता डॉक्टर विनय कर्ण कहलनि जे हमरा एहि सुखद समाचार एवं विश्वविद्यालयक महत्वपूर्ण निर्णय सँ आत्मीय प्रसन्नता भ रहल अछि। आइ गोस्वामी लक्ष्मीनाथ परमहंस मिथिला के अद्भुत संत वृत्तचित्रक निर्माणक हमर उद्देश्य किछु हद तक पूर्ण भेल। ओ इहो कहलनि जे विश्वविद्यालय अनुदान आयोग सँ स्वीकृत भ संत लक्ष्मीनाथ परमहंस जी के रचना सभक पढ़ाई अखिल भारतीय स्तर पर सब विश्वविद्यालय में आरंभ भ जायत तखन हमर हिय जुड़ायत। हैदराबाद में चार मीनारक लग लागल भीषण आगि में जिंदा जरल 17 टा लोक। एहि घटना पर पीएम मोदी दुख व्यक्त कयलनि। केंद्र सरकार विदेश जाय वाला 7टा सर्वदलीय संसदीय प्रतिनिधि मंडल में शामिल सब सदस्यक नाम तय क देलक अछि। ई प्रतिनिधि मंडल संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदक सदस्य देश आ अन्य प्रमुख साझेदार देशक दौरा करत आ देशक आतंकवाद विरोधी नीति, सैन्य कार्रवाई आ ऑपरेशन सिंदूरक जानकारी देत। जेडीयू के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष आरसीपी सिंह रवि के प्रशांत किशोरक जनसुराज पार्टी में शामिल भ गेलनि। ओ अपन पार्टी आप सबकी आवाज के सेहो जनसुराज पार्टी में विलय क देलनि। भारत निर्वाचन आयोग द्वारा बिहार विधानसभा आम चुनाव 2025 के मद्देनजर आयोगक विभिन्न ऐप्स केर रीलक माध्यम सँ जानकारी देबय हेतु एकटा प्रतियोगिताक आयोजन दरभंगा मे कयल गेल। बिहार सरकारक स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे और विधानसभा अध्यक्ष Nand Kishore Yadav Nalanda medical college and hospital के मेडिसिन विभाग में 750 लाखक लागत सँ नवनिर्मित 100 बेड वाला वार्डक उद्घाटन कयलनि। अपन संबोधन में नंद किशोर यादव कहला जे बिहारक स्वास्थ्य सेवा दिन प्रतिदिन नीक भ रहल अछि। बिहार में आब शराब तस्कर छोट छोट स्टेशनक आसपास अपन अड्डा बना लेलक अछि। पैघ स्टेशन पर सख्ती के कारण चेन खींच क अन्हार में शराब उतारि रहल छथि। विरोध पर यात्री सँ मारपीट और ट्रेन पर पत्थरबाजी क रहल छथि। रेल पुलिस तस्करी बंद करे लेल ऑपरेशन रेड चला रहल अछि, मुदा तस्कर पर नियंत्रण करब मुश्किल भ रहल अछि। भारतीय सेना भारत पाकक बीच सीज फायर खत्म होयबाक अगिलगौन मीडिया चैनल खबर के केलक खंडन। भारत 18 मई के 51 साल पहिने बनल छल परमाणु संपन्न देश। राहुल गांधी पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी के कयलनि याद। एकटा महत्वपूर्ण व्यापार नीति परिवर्तनक तहत भारत बांग्लादेश सँ भूमि बंदरगाह सभक माध्यम सँ देश मे रेडीमेड गारमेंट्स, प्रोसेस्ड फूड आ अन्य वस्तु सभक आयात पर प्रतिबंध लगा देलक अछि, जे तात्कालिक प्रभाव सँ लागू होयत। अदानी डिफेंस स्पार्टनक संग भारत मे एंटी सबमरीन बनेबाक डील कयलक साइन। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।